कटघरा वाला सैलून। बचपनसँ हम एहीमे कटबै छलहुँ, तऽ काज शुरू भऽ गेलैए। रिजल्ट तऽ अन्तमे देखाइ पड़तै की भाय? मुँह एखन एकदम विकट लागि रहल छै, एते खराब अछि ने जते खराब लागि रहल छै। अंग्रेजीमे कथी कहै छै? I will try my best. हँ, देखियौ, स्मार्ट लगनाइ शुरू भऽ गेलै दोस्त। मुँह नीक लागऽ लगलो कनि कनि। की हो, मुँह बेसी गन्दा छै? बड, एते गन्दा तऽ लोकके कपड़ो नहि रहै छै जते मुँह तोहर गन्दा। रहू तोरी, गोड़ नार भऽ गेलौ हैं। ई कनि ऐना गन्दा छै तैं बुझा रहल है। हाँ। पूरा ढीला रखो। तोड़ नहि दे भाय। कुछ नहीं होगा, ढीला रखो ना, करै छै। दू हाथ, तेसर हाथ लगाओ, तेसर हाथ से पकड़ायत। दू हाथ से नहि पकड़ै। आहा, भैया एला है। कतऽ घर भेलियौ? पिरोजगढ़, घोघडिया प्रखंड। घोघडिया प्रखंडसँ शिक्षक छथि, एहि बेर नियुक्त भेला। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। दाढ़ी केस कनि भऽ गेलैए बेसी जानवर जेना, आओर जाइके छै बरियाती, तऽ पहिले कनि ई ठीक ठाक करा ली। आओर आइ हम जा रहल छी, तऽ हम शुरूमे बनबै छलियै ने, मतलब शुरूमे जे सैलूनमे जाइ छलियै, एकदम गामवला जे होइए कटघारावला, ओहिमे चलू देखबै छी, मजा आयत। कियाकि सब गोटा जे गाममे हैब, एहन कटघारा देखने हेबै। आब भऽ गेलैए ए सी आ मेन्स पार्लर आ वुमेन्स पार्लर, पहिले वएह होइ छलैए कटघारावला। सस्ता, सुविधा, टिकाउ। शीत तते खसै छै जे घिना जाइ छै। मोटरसाइकिल देखै छियै, मोटरसाइकिलके निकालि देलकै। धानक बोरा राखल छै तैँ मोटरसाइकिलके बाहर कऽ देलकै। एकटा पल्सर तऽ उएह पड़ले हइ अन्दरमे, आर ई सब राखल छै ने, ताहि दुआरे एकरो बाहर कऽ देने रहियै रातिमे। देखियौ, शीत जे खसल छै, कते गन्दा छै। चलल जाय। हमर दुनू नाम एहिठाम आब भऽ गेल छै, प्रणव आओर वीर, दुनू नाम एहिठाम अहाँके भेट जायत। ई छै अहाँके गामके रास्ता, पुआरके बोझ। केस तऽ बनेबे करब जाकऽ। पहिले सुराहीके जे भुखले रहै छै हरदम। दूटा बच्चा इसकुलमे आरामसँ पढ़ि लेतै, ट्यूशन त्यूशन सबके पाइ निकलि जेतै। पेट्रोल ई पी जाइ छै असगरे महीनामे। बच्चा सबके फीस वएह रहै छै ने, 3-4 हजार। 3-4 हजारमे निकलि जेतै इसकुल ट्यूशन। कोइ गोटा खराब नहि मानब एकर। हैया देखियौ, 4 दिन भेलैया, 4 दिन पर खतम होइ छै। आइ ओना जल्दी फुल भऽ जेतै, आइ ओते खाली नहि भेलैया, तैयो 1000 टपतै। भऽ गेलै, आओर जेतै यौ? बस, रह दियौ। आब निकलऽ लगलै, निकलऽ लगलै, रह दियौ ने आब। और दिया है? नहि नहि, बाहर भऽ जेतै आब। रह दियौ आब। पहुँच गेलहुँ हैं कपिलेश्वर स्थान, महादेव मंदिर हैया, और सामने छै ई कटघरा वाला सैलून। बचपनसँ हम एहीमे कटबै छलहुँ, तऽ छोटमे बढ़िआँ केस बनबै छै, एक नम्बर। आ वएह एखन बिजी है, हरदम बिजिए रहै छै। ओना आगाँ अन्दर चलै छी तऽ देखबै छी। बड़का बड़का सैलूनमे जाइ छी, लाइन नहि लागऽ पड़ैए, एतऽ लाइन लागऽ पड़ै। कहै एक घंटा भऽ गेल ठाढ़ भेल भेल। मिररके साफ करऽ भाय। मुँह कान एखन देखियौ परिवर्तन कते होइ छै से देखै छियै। ओना बेसी परिवर्तन नहि हेतै, कियाकि हम बेसी काट कूट नहि करबै छियै, कमे करेबै। ई अहाँके देखियौ, सैलून छै छोट लेकिन कारीगर एक नम्बर, आ सस्ता सेहो नहि छै, सेहो हम क्लियर कहि दै छी, पाइ बराबर लेत। अहाँके सैलूनमे जे छै आधा कफन लपटायल जाइ छै, नहि भाय? हाफ कफन भेलै, हाफ कफन, केस नहि घुसाय ताहि दुआरे। आर मतलब हम अहाँके बता दी जे एतऽ हम 12-13 सालसँ अबै छी, मतलब जहियासँ अपनेसँ साइकिल ताइकिल चलबऽ लागल रही तहियासँ। हम देखै छियै, देखियौ, बहुत काज करता है। आ एकटा खराबी छै एकरो अन्दरमे, कैंची लऽ कऽ झूठेके 6 घंटे मिलबैत रहल जे जकरामे खराबी छै। तकर बाद ओहि पर चलि गेलै। आ एकटा अहाँके हम आओर चीज देखबै छी, ट्रिमर। बुझाइए दरभंगा महाराज वाला अनलक है। एहन ट्रिमर देखने छी कहियो? सोनाके ट्रिमर नहि बुझाइ? देख कऽ देखियौ, म्यूजियममे राखे वाला। काज शुरू भऽ गेलैए, रिजल्ट तऽ अन्तमे देखाइ पड़तै की भाय? हाँ भाई। बढ़िआँ बनायत, जाय कालमे देख लेबै, परतर कऽ लेब दुनूमे। आयल रहियै आ जाइ छियै ताहिमे बरियाती जायके छै दोस्त, कनि ठीकसँ बनै है। ओके ब्रो। हमरा ओहि लए टेंशन नहि जे बरियातीमे मुँह केहन लागत, ब्लॉग जे बनेबै ओहिमे मुँह नीक लगबाक चाही। अंग्रेजी में कथी कहै छै? I will try my best. हँ, अंग्रेजी में I will try my best, Hindi में अच्छे से अच्छे करके दिखाऊंगा, मैथिली में गड़बड़ा नहीं, मैथिली में गड़बड़ा जाए तो हमरा किछु नहीं कहब। सोना वाला ट्रिमर से हमरो बना देले ने भाई दरभंगा। तोरे ले आनना ही रहियो। हाँ हाँ, ई झूठो बाजैके एकटा तऽ जाय कालमे दऽ देबही, लऽ कऽ चलि जेबौ। लऽ लिअ जो। हमहूँ सैलून खोलि लै छी एकटा। काम हेतै तब। लेकिन हमरा ई हेतै, गर्दन पर असुरा दऽ कऽ जोरसँ दाबि देबै, उएह टा उपाय हमरा बुते हेतै। 50% काज भेलैए, 50% बाँकी छै। 50% भऽ गेलै। मुँहमे कोनो परिवर्तन नहि बुझाइत है, धीरे धीरे बुझायत। नहि बुझायत तब की करै? मुँह थोड़े बदलतै, केसे बदलि सकैए। आराम आराम से मिले यहाँ भाई। नहीं गड़बड़ाएंगे बॉस। मुँह अखन एकदम विकट लागि रहल छै। एते खराब अछि ने, जते खराब लागि रहल छै। अंतमे, अंतके इंतजार करू, अंतमे हम स्मार्ट लागब। कहियो काल लगै छियै, आइयो लागब। देखियौ, स्मार्ट लगनाइ शुरू भऽ गेलै दोस्त। मुँह नीक लागऽ लगलो कनि कनि। हाँ, लगतौ। हँ, हमरा अपने मुँह अपना नीक लगबाक चाही। अनका खराबे लगै छै तऽ हम की कऽ सकै छी? आनके सेटिस्फाई करबो के नहि छै, अपना आपके सेटिस्फाई करू, काफी छै। काज अखन चलि रहल छै, कार्य प्रगति पर है, असुविधा के लिए खेद है। आयर धूर मिलबै छी हे? हाँ, एड ब्रू नहीं मिला तो केहन लागत बताओ? खराब लगेगा। देखियौ, जहन अहाँके हाथमे तहन तऽ अब तुम्हारे हवाले वतन साथियो। अहाँ जेहन बना कऽ देबै तेहने रहतै। हिनका लग हमर एकटा भाय बम बम, ओ जहिया आबै छनि हिनका हालत खराब कऽ दैए। नहि भाय, दिमाग ठीक कर पका दै छै। ज्ञान के भंडार। ज्ञान के भंडार छै। देखियौ, हमर दियाद के कहै छै। वीडियो हमर दियादो देखै छै रे। कोई बात नहीं, देख कऽ की कऽ ले। हँ। जहिया बस दे कैंची धा देबै ओकरा। तऽ कहै छै क्रिमिनल हजाम है, बताओ। जहिया बस दे तहिया कैंची मारि देबै कपार पर, बस मोन अस्थिर भऽ जेतै, जेतै कतऽ। ना सिखली। नहीं नहीं है। लाओ ना, एगो पीछे के बना दे। देखियो भैया, एना कैमरा घूमते नहीं तहन तऽ गड़बड़ा जेतौ। अहिना में राख, अहिना वीडियो साफ सुथरा करू नीकसँ। पूरा नीक। कर रहा तोरा आज हम देखो गोर बना देते हैं 2 मिनट में। हमरा गोर सैलूने होइ छी हम, नहि तऽ पाँच नहि होइ दिन के बाद मुँह धोइ छै। छै। हमरा मुँह पर कोनो ध्याने नहि रहैया। ओ हजामे एहन हजाम पर जाइते छी वएह दुआरे जे मुँह धो देत। अपना से तऽ कोइ काम। आइ तक जीवन में एकटा फेस वॉश नहि कसेलहुँ हम। मतलब खरीदलहुँ, कथी लए खरीदब? एक बेर खरीदलहुँ, एक्सपायर भऽ गेल, लगैबते नहि छी। ओनाहिते लाइक मिल जाइए। दाढ़ी के छोट नहि करे भाई, खाली मिला दियौ, एको दिन छोट नहि करियौ, हमरा अफसोस होय लागैया। पानी मारबै? की? पानी नहि मारबै? पानिओ मारबै या कनि क्रीम तऽ लगेबै। सस्ता सुविधा वाला। 2 रुपया वाला। 2 रुपया में कोन क्रीम अबै छै यौ? 50 वाला। हँ, 50 वाला। पाइ तऽ हम दए देबी तऽ बुझले। नहि देब तैयो लगा देब। नहि नहि, हम दऽ देब, बड़ मेहनत लागै छै। की यौ, मुँह बेसी गन्दा छै? बड़, एते गंदा तऽ लोकके कपड़ो नहि रहै छै जते मुँह तोहर गंदा। रहू तोरी, घोर बेइज्जती है भाई। बहुत लस लस कर रहा है भाई, तुम हजामे के लिए लखे रहता है यही। कोनो बात नहि, कऽ दियौ, साफ भऽ जेतै। जते रगड़ैके रहै, फेनबैके रहै, से फेनेला आ अपने फेना कऽ कतहु चलि गेला। मम्मी हमर ओना कहतै जे किछु नहि करेला हँ, जे दाढ़ी छोट नहि ने भेलै, ओ कहबे करतै किछु नहि भेलै। अपने माने मुँह में नहि बात जे मोन छै। 100 रुपैआमे धागा सेहो मारऽ लगै छै। धागा दोगा सेहो मारि दै। गोड़ नार भऽ गेलहुँ हेँ। ई कनि आईना गन्दा छै तैं बुझा रहल अइ। आईना साफ रहितै ने घर पर हम देखायब। कनि मुँह कान, हमरा अपनो मुँह नीक लागऽ लगैए सैलूनमे आबि कऽ। सैलूनके एकटा खराबी होइ छै, जते काल अहाँ सैलूनमे रहबै ओतबा काल मुँह नीक रहत, तकर बाद खराब भऽ जायत। देखियौ, जोगाड़े पर चलि रहल छै। ड्रायर लोक केस सीटै छै, हम केस झाड़ै छियै। हँ, ड्रायरसँ केश झाड़ै छै। थोड़ा ठंडा छै कनि, आबि गेल तऽ गर्मी ओते नहि बुझाइ छै। हँ, ई सब देखै छियै। जाहि लए हम सैलूनमे अबै छी सएह आब हेतै। देखै छियै मसाज, फुल बॉडी मसाज नहि, हाफ बॉडी मसाज नहि दोस्त, हाफे है ने ई। हम तऽ बॉडियो मसाज केने छी ने। हँ, बॉडी मसाज अहाँ हमर केने छी, लेकिन अखन अखन वाला पैकेजमे हाफे छै। हँ, फुल के पाइ फुल, हाफ के पाइ हाफ, सीधा बात। पड़ै छै दू हाथ आ तेसर हाथ लगाउ, तेसर हाथसँ पकड़ायत। दू हाथ नहि पकड़ै। आहा, ई भेल अहाँके पूरा देसी वाला। पाइयो दियौ मारियो खाउ, ई सिस्टम गड़बड़ छै। ओना आराम वाला मारि छै ई। आहा। भाय, अहाँके बॉडी एहन है ने जे ओ लोढ़ी सब पीटऽ वाला है। नहि पीटे, कथी लए पीटबै लोढ़ी लऽ कऽ? हथौड़ियो नहि काम। पीटै के कोन काज छै से? हथौड़ियो नहि काम करत अहाँके बॉडी। मोरू अहाँ जते मोड़ मार करैके, हम ओहि लए थोड़े मना करै छी। मोड़ेबे नहि करै छै तऽ की मोड़े? मोड़े लए हम अहाँके मना नहि करै छी, अहाँ जते मोड़ि सकी। मोड़ेबो करतै तब ने मोड़बै। हाथ पकड़ाय पकड़ाय। हाथ पकड़ेबे नहि करै छै नहि तऽ। आहा, अपने कहै छलियै जे बढ़ाओ बढ़ाओ बढ़ाओ, तऽ बढ़ेलियै। एते नहि कहने छलियै बढ़बै जे नहि पकड़ाय। आहा, आराम लागै छै भाय। एक कनि नीकसँ दौड़ी। स्वर्ग के यात्रा। ओहि हाथ के ट्राइसेप दुखाइते रहि गेल कनि। कऽ दै छै। आहा। एतऽ पहिले अबै छलियै तऽ मतलब जहन बॉडी बिल्डिंग शुरू केने रहियै तऽ ई टाइममे, तखनसँ बीचमे गर्मीमे नहि अबै छै, कियाकि एतऽ ए सी नहि छै तऽ पसीना बेसी चलऽ लागै हमरा कनि, ओ दिक्कत। नहि तऽ हम दोसर कतहु नहि जायब कि जे बात छै। जिनका तऽ शुरूसँ करबैत एलहुँ हेँ, हमर एकेटा कहबै, जकर हाथ पकड़ी से पकड़ने रही, छोड़ियौ नहि, से वाला चीज देखै छियै। ढीला रखो, ढीला यार। ढीले हमर हाथ ढीला है भैया। पूरा ढीला रखो। तोड़ नहीं दे भाई। कुछ नहीं होगा, ढीला रखो ना। आह। बहुत आदमी के हमरा से उम्मीद छै, गर्दन नहि तोड़ देब। पहुँच गेलहुँ हेँ घर पर आओर हमरा हिसाबसँ तऽ नीक बनेलक हेँ केश दाढ़ी। 100 रुपैआमे आब कतेक काज करतै? केहन लागि रहल छै अहाँसभ कनि कमेंटमे बताउ। अगर मम्मी हेती तऽ पूछै छियनि जे कि हुनका हिसाबसँ तऽ नहि कटेलै हँ, कियाकि दाढ़ी छोट नहि भेलैए, तऽ ओ कहथिन नहि, कहाँ कटबेली हँ, ओहिना छौ। बाँकी हमरा तऽ बुझा रहल अइ कि सही ला। ओना असली अहाँके देखायत जहन बरियाती लए रेडी हेबै ने, स्मार्ट लगबै पक्का, ई गारंटी छै। जेहन मुँह अइ तेहनेमे लगबै, बड्ड बेसी नहि लगबै, लेकिन स्मार्ट लगबै। तऽ अखन आयले रही केश तेश बनवा कऽ। भैया अयला है। कतऽ घर भेल यौ? पिरोजगढ़, घोघरिया प्रखंड। घोघरिया प्रखंडसँ शिक्षक छथि, एहि बेर नियुक्त भेला, एहि बेर नियुक्त भेलियै ने? फरवरीमे। हँ, तऽ अहूँ सब वीडियो देख रहल छी, काफी बढ़िआँ उमहर सपोर्ट छै पूरा घोघरिया दी। खूब सपोर्ट। हम तऽ कहियै भाइजी एक बेर आ चलू। एक बेर घोघरिया चलू, अबै छी आओर सकरा भगवती सेहो जायके छै। तऽ की नाम भऽ गेलै भैया अपनेके? लाल बाबू मंडल। लाल बाबू मंडल, ई शिक्षक छथि। शिक्षक तऽ अपने कहलियै अपने ब्लॉकमे छी? अपने ब्लॉकमे छी। एहन नौकरी भऽ गेलै हन जे घरे पर नौकरी दऽ देलकै हन सरकार। तऽ चलू, अहाँ सब अहिना सपोर्ट बनेने रहियौ। ई वाला वीडियो अहाँके अखने भेट जायत यूट्यूब पर 1 घंटाके बाद। जी भाइजी, लेकिन आशा छै जे जरूर अहाँ एबै घर। निश्चित आयब, निश्चित आयब। हम तऽ जाइते रहै छी। जी। निश्चित आयब, वीडियो डालि कऽ आयब, सबसँ भेंट कऽ कऽ आयब।